नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखन हमरा सब जयनगर में छी और जयनगर में ई बैराज बनि रहल छै। जेनाकि अपने सब जनै छियै जे एम्हर वाल्मीकि नगर और एम्हर भीमपुर, एहि दुनू के बीच में एकटा बैराज के बहुत दिन से मांग छलैया और मुख्यमंत्री 17 दिसंबर 2021 के जखन डीवी कॉलेज जयनगर आयल छलथि तऽ 17 दिसंबर 2021 के एहि जगहके, एहि बैराजके कार्यारंभ केने छलाह है। 550 मीटर लंबा एहि बैराजके बनि गेलाके बाद कमला बलान सहित जे एम्हरका जे संपर्क नदी छै, जे कमलामे नदी जे मिलैत छै, ताहिमे खास कऽ कमलाके बात करी, कमला नदीमे जे हर साल भीषण तबाही अबैत छै तकरा रोकल जा सकैत छै। और ई एकटा बहुप्रतीक्षित मांग छलै और एहि काजके 2023 मे पूरा करबाक जे बिहारके जल संसाधन मंत्री, तत्कालीन जल संसाधन मंत्री छलाह है संजय झा और मुख्यमंत्री नीतीश कुमार, हिनका लोकनिके ई एकटा तय सीमा रहै जे 2023 मे एहि काजके पूरा कऽ लेल जेतै। लेकिन 2024 के लास्टमे हमरा सब ई रिपोर्ट कऽ रहल छी और जे एजेंसी काज कऽ रहल छै तकर ढील ढाल रवैयाके कारण 550 मीटर जे लम्बा बैराज छै ताहिमे एकटा रिपोर्टके अगर मानी, हालाँकि एहि रिपोर्टके अनुसार जे 323.20 मीटरके क्षेत्रमे सँ जे छै से 276 मीटरमे डेस्क स्लैबके काज पूरा भेलैए और बाँकी 37.2 मीटरके राफ्ट के काज एखन भेलैए। हालाँकि ई जे रिपोर्ट छै से किछु पुरान छै और चूँकि एहिठाम केओ गोटा आधिकारिक बयान दैवला नहि छथि तऽ हम ओहि रिपोर्टके कोट कऽ कऽ अहाँ सबके बता रहल छी। लेकिन आब ओहिमे किछु तेजी जरूर आयल हेतै, लेकिन कोनो बहुत बेसी तेजी एखनो नहि देखल जा रहल छै। काज हालांकि एहिठाम चलि रहल छै। मुख्यमंत्री नीतीश कुमार और जनता दल यूनाइटेड के जे कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष छथि, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा, हिनका दुनू गोटाके ई बहुप्रतीक्षित परियोजना छनि और परियोजना हालांकि लेट चलि रहल छै, लेकिन एहिके बनि गेलाके बाद एहि क्षेत्रके जनताके लेल एकटा ई बहुत बड़का काज हेतै। खास कऽ जाहि हिसाबसँ जल संसाधन मंत्री रहलाके समयमे संजय झा कमला बांधके पुवरिया और पचवरिया छहर पर जयनगरसँ लऽ कऽ फुहिया समस्तीपुर, जयनगर मधुबनीसँ फुहिया समस्तीपुरके दुनू कातके छहरके जे हिसाबसँ ओकर ऊँचीकरण, सुदृढ़ीकरण और कालीकरण कऽ कऽ जे एकटा रोड देलखिन हेँ, ओ दूटा वैकल्पिक द्वार रोडके एहिठुनका लोकके भेट गेलै। और ई बैराज भेट गेलाके बाद हमरा लगैत अछि बाढ़िसँ अबैवला किछु समयमे बहुत हद तक जे छै से एहिठुनका लोकके संत्रास भेटतै। खेती पथारी जे नहि भऽ रहल छलै तकरा ओहिके लेल एहिठाम पानिके स्टोरेज कयल जेतै समय दर समय, एहिसँ बढ़िआँ खेती पथारी सेहो भऽ सकै छै। आओर खास कऽ जे बाढ़िके विभीषिका एहिठुनका लोक झेल रहल छलाह हे तकरो एकटा बहुत ओहिमे बहुत हद तक जे छै से हम ई कहि सकै छी जे ओकरा रोक लगायल जा सकैए। एजेंसी हालाँकि काज कऽ रहल छै, काज चलि रहल छै आओर मन्दिर लगसँ ओहिठाम आगाँ पेट्रोल पम्प छै, एहि बीचमे लगभग 550 मीटरके ई क्षेत्र छै आओर एहि क्षेत्रमे लगातार काज चलि रहल छै। हालाँकि आधासँ अधिक काज भऽ चुकल छै आओर बाँकीके जे काज छै तकरो बड़ा जोर शोरसँ कयल जा रहल छै। कारण एहि दुआरे जे समय एखनसँ आब, हालाँकि ई एखन दिसम्बरके लास्ट भऽ रहल छै, जनवरी फरवरी मार्च अप्रैल अधिकसँ अधिक मई तक समय छै आओर एहिमे जतेक काज भऽ सकै छै काज भऽ जेतै। कारण एहि दुआरे जे नदी एखन सुखायल छै आओर फेर जखने बरसातके समय हेतै तऽ पानि पूरा लबालब भरि जाइ छै आओर ओहनमे एहिठाम काज केनाइ बड़ा मुश्किल भऽ सकै छै। तऽ एहि सुखाड़वला समयमे आओर खास कऽ जे फगुनहटि अबैत छै ताहिमे एहि काजके कऽ लेल जेतै। आओर एजेंसी जे छै से 2025के समय माँगि रहल छै सरकारसँ, ई आग्रह केलकैए जे तय समय छलै ताहिमे काज नहि भऽ सकलै तऽ 2 सालके आओर एक्सटेंशन देल जाय। तऽ कुल मिलाकऽ जे प्रोजेक्ट छै ओ प्रोजेक्ट बहुत रास ढील ढाल रवैया जे एहिठुनका एजेंसी छै तकरा दुआरे भऽ रहल छै, लेकिन काज एखन जे हमसब देख रहल छियै तऽ एखन काज चलि रहल छै। साँझोमे एहिठाम जे सी बी सहित जे आन काज सब छै, वर्कर्स लेबर्स सब एहिठाम काज कऽ रहल छथि। तऽ हालाँकि 2025मे आब कोनो बहुत समय बाँकी नहि छै, कारण एहि दुआरे 24के लास्टमे हमरा सब ई रिपोर्टिंग कऽ रहल छी और ई एकटा महत्वपूर्ण परियोजना छै जे मुख्यमंत्री नीतीश कुमारके सङ्ग सङ्ग जे तत्कालीन जल संसाधन मंत्री और वर्तमानमे जनता दल यूनाइटेडके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा छथि, तऽ तिनकर ई महत्वपूर्ण परियोजना छनि। और पहिले कहने छलहुँ हेँ जे 405.66 करोड़के ई योजना छै और ई एकटा बहुत बड़का गेम चेंजर हेतै एहिठुनका जे एहि आसपासके जे लोकसभ छथि तिनका सभक लेल। और ई मुख्यमंत्री अपनेसँ एकर कार्यारम्भ केने छलथि हेँ और हुनकर बहुत दिनसँ जे एहि क्षेत्रके लोकसभ या जनप्रतिनिधि सब तिनका लोकनिक जे मांग छलनि ओहि मांगके सुनैत 17 दिसम्बर 2021 के डी वी कॉलेज के परिसरमे जखन मुख्यमंत्री आयल रहथि तऽ स्वयं चलि कऽ एहिठुन एहिठुनका कार्यारम्भ अपने हाथेसँ केने छलाह हेँ। आओर ओहिके सङ्ग सङ्ग जे कमला बान्ध दुनू कात पुबरिया आओर पछबरिया बान्ध छै तकरो कार्यारम्भ केने रहथि। तऽ ओहिमे तऽ बहुत हद तक जे छै से काज भऽ चुकल छै। फेज वाइज क्रमवार जे छै, पहिल फेजमे अहाँके ओ पिपरा घाटसँ लऽ कऽ ठेंगहा तक दुनू कात 40-40 किलोमीटरके रोड भेलै। ताहिके बाद आब दोसर फेजमे ठेंगहासँ लऽ कऽ 17 नम्बर जे गंडोल बिरोलवला रोड छै, ओहिमे कोठराम तक ओ रोड प्रायः जे छै से पछवरिया शहरके बनि गेलैए। हालाँकि ओकर जे बगलके जे मरम्मत छै, बगलके ओकर सुदृढ़ कयल जा रहल छै, आओर लेकिन कालीकरण जरूर भऽ गेल छै, व्हाइट पट्टी ओहिमे साइड लाइन नहि पड़लैए, लेकिन ओहो सब लगातार किछु दिनमे हमरा सब पड़ैत देख सकै छियै, ओ काज पूरा भऽ जेतै। ताहिके बाद जे तेसर चरण छै ताहिमे हमरा सब पिपरा घाटसँ एम्हर जयनगर दिस आओर फेर ओहिठामसँ जे आगाँ फुहिया तक जे काज हेतै से हमसब देख सकै छियै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बहुत बेहतरीन प्रोजेक्ट छै आओर एहि प्रोजेक्टके काज हमरा सब समयसँ अगर भऽ गेल रहितै तऽ बहुत नीक बात छै, लेकिन एक एक साल के आओर समय सीमा एजेंसी द्वारा मांगल गेल छै। तऽ देखै छियै कतेक दिनमे ई काज भऽ सकै छै, लेकिन ई एकटा न भूतो न भविष्यति वाला काज मुख्यमंत्री नीतीश कुमारके द्वारा ई मधुबनी मिथिलाके ई एकटा उपहार भेंट स्वरूप देल जा रहल छै। तऽ एहिके जतेक प्रशंसा हेबाक चाही ओ कम, कारण एहि दुआरे जे एतेक भारी भरकम प्रोजेक्ट आओर खास कऽ जे बगलमे अहाँ सब देख रहल छियै जे जयनगरके जे ओ साइडवला छै ओ बियर छै, बियर छलैए, आओर कतेको बेर जखन बाढ़िके समय अबै छै तऽ ओहिके ऊपरसँ पानि तड़पि जाइ छलै, बहुत अफरा तफरीके स्थिति ओहिठाम मचल रहै छलै। तऽ एहि तमाम तरहक चीजसँ आब संत्रास भेटतै, वैकल्पिक रोड एहिठाम से बहुत मजबूत रोड भेट जेतै। आओर जयनगरके ठीक एहिठामसँ अगर हमसब 10 डेग ओहि कात जेबै तऽ ओम्हर नेपाल पड़ि जाइ छै, अन्तर्राष्ट्रीय सीमा छै एहिठाम। तऽ ओहि दृष्टिए सेहो आर्थिक, सामरिक आओर जे सैन्य छै तमाम तरहक दृष्टिए ई बैरेज बहुत जे छै से अहम छै भारतके लेल। मधुबनी मिथिलाके लेल तऽ छैहे, लेकिन भारतके लेल ई बैराज बहुत मायने रखैत छै, कारण एहि दुआरे जे नेपालके जे जल स्तर छै ताहिसँ मिथिला या बिहार या भारत प्रभावित होइ छै। तऽ ओहि तमाम तरहक दृष्टिए ई एकटा निस्सन काज भऽ रहल छै आओर एहि काजके लेल मुख्यमंत्रीके जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छनि, संजय झाके जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छनि, कारण एहि दुआरे जे एहि जगहपर एहन तरहक चीज करा लेनाइ इहो एकटा पुरुषार्थके काज छै। हालाँकि एहिठुनका लोकके ई अधिकार छै, लेकिन आज़ादीके कतेको साल बाद तक एहिठुनका लोकके ई मांग छलै जे पूर्ति नहि होइत हमरा सबके एखन तक देखना गेल। लेकिन उम्मीद करै छी जे अबैवला समयमे जल्दिए ई काज पूरा हेतै आओर मुख्यमंत्री या फेर सम्बन्धित लोक आबिकऽ एकर उद्घाटन सेहो करतथि, कारण एहि दुआरे जे 2025 चुनावी साल छै आओर सरकारके लेल गनाबैके लेल एकटा बड़ पैघ ई काज भऽ सकै छै। तऽ बनल रहू अपने सब मिथिला मिररके संग आओर अहिना जे कोनो नीक काज भऽ रहल छै तकर प्रशंसा आओर जे अधलाह काज छै तकर आलोचना करैत हमसब अहिना भेटैत रहब मिथिला मिरर पर। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।